यह धान देखल जना बाप रे पहाड़ छी। एहन एहन तऽ 7 लाख धान उसने छलियै हम। एहि जन याद के ई लाइन महक धान बला छै। कल के हम जाइ छियै पता खरे ला धान उसैन के राखिए। कहै छै क्या करना भान जना हमरा हेबे नहि करतै, हम जना के नहि नहि छी रे। इएह सब करि कऽ तखनी जवान भेलियै हम आ नहि होइ छै कर। अखनी तक धान के हम जेहन के उसनै छियै सुखबै छियै कते जनी जाइ छै ओकर ताकत नहि छै ओहन। एकटा खुदी बहरा गेलै तऽ कथी धान सुखेलियै आ उसनलियै। हाँ गे काकी तोर के देखैत रहै छी आ बात के मठैत रहै छी। एक रति समझेबे ने करै छी पुतोहु के तऽ घरो वाला सब ओदौ दै छै। एकटा उ करतै तऽ एकटा हम पता लाबऽ उ जेतै धान हम उसनब ले उसनै छी। कोनो हमरा गरू लगैया अपन काम करैत लाज कथी हेतै। हंडी के माजबो टा करे तब ने ओहिना छोड़ि दै छै। उसैन देलियै माजियो धोइयो के राखि दे कारी खटखट लगै छै। साले साल बुढ़बो के हंडी किनैत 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 उजड़ि गेलै। एक साल से फाइल नहि चलऽ दै। रे राम खंडा छियै ए हँ की करै छी रे भैया? देखै नहि छै आँखिमे कथी होइ छौ? अरे तऽ धान देबे केलियै है पानिमे तऽ तू इच्छा दै छी कथी लए? कहलकौ कथी लए बाजार वाली उसनै लए। अरे एने सुनि ले तब छलियै है पहिने धान नहि इएह हम उसैन देबै। देखी तऽ भरि गेलै हम भी भरि दियै पर तऽ रुक ने कहै छियौ नहि हेतौ तोरा बुते। अरे कहना नहि कनिया गेलौ कतऽ? उ मनुष्य छियै हम कथी छियै? देखी की करै छै रे। और चीजमे कतेटा गाल रहै छौ तोहर हैं? देखी छौड़ा के कहै दै छियै ना दम यौ नहि आया काहे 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 करैत रहै छै। अरे लोग की कहतौ टोल पर? कथी कहतै? जनी जा तऽ कहतौ जे कतऽ गेल छै तऽ की कहबही? ओते ये हम गप केना फुरिया गप में लगल रहियै। हे देखी तऽ हंडी के दस से नहि कहलियौ कथी लए तोरो के हल्ला करै छी? की केलकै? आज पचड़ है बड़का के बड़का के देखै छी तो नहि सहलै काहे कथी में छोड़ दै छौ कुल्हा पर चढ़ा दै छौ चलि जाइ छौ बंडोरी करै लए। हमरा बुझि पड़ियै तही दुआरे आइ धान नहि उसनलकै। मतलब नाम तोरे लागि जेतै हमर। नहि देखी हमरा सौंसे टोल में लोक कहै छै मौगिया। हमरा तऽ ओ बात लगबे ने करै छै। हम कोनो मौगी छियै मौगिया छियै? 6 महीना भेलै है हंडी के चढ़ते कथी के लेने छलियै है छोटका हंडी कहै छलै नहि उठै। जतेक धान नहि तू उसनै छी ततेक हंडिये खप ले आ। इहो बड़का छौ क्या दिना चलै छौ देखै छियौ। गेलौ कतऽ? पता लग गेल रहै। कहाँ गेलै है? भोरे देखलियै केश तेश बान्हलकै तेल कूर लेलकै। हम कहलियै नैहरा तैहरा कतै जाय लए हम खाय पियब 2-4 दिना ससुरारिमे पूरा बनि छनि कऽ तब कहै छै ये धान उसैन लए आब हम आबै छियै पता लए कऽ। नहि एकरा घरमे जकाँ हम खेतमे छिटियै हैं तहन दुनू प्राणी चल चल हम छलियै से भाज कए कऽ। हमरो आरके जतियै ससुरारि तऽ तू लारि चारि देती ने एक रती। फेर उसनै छियै के तही खातिर आइए देलियै आइए उसनै छी। स्टोरी भला मत ओहो बात कोनो चोरायल छै दूर भए जैतियै ने तऽ देखी ने गेलौ कतऽ कनिया कहै छौ पता लागि गेल छलै आब एलै कि नहि एलै किया ने गेलियौ से हम। बाप रे बाप हेरो अपने से भीड़ जाइ छी लोग की कहतै रे। जो ने देखी ने कहाँ कोइ एलै अखनी तक। की एतो नहि है कपार खाय वाला छियै तू महेरौ। कखनिये जे तू पहाड़ दिने जे भीड़ गेलही है आ जरे जरी जाइत के छोड़ दै छी गेलो पता खरे ला 10 घंटा भेलो है। की करै छी तू? देखी कतेक धान जारै छै हे देखी कोनो भीड़ नहि छै रौ। की कहबो बाप माय के ओ तऽ अपना से नहि उसनैयो ने तऽ 10 मन धान देबही तऽ फटक बेरा के तोरा 3 मन चाउर हेतौ। कतर दी ओहन बढ़िया रहै छत पर लादि देलकै कुटी कुटी चाउर उठि गेलै ओहि दिना। की कहबो कतऽ के राखि देलियै बाबू? कथी लए दिमाग खराब करै छी? काम करै लए देखै छी कतऽ तऽ राखि दै छियै कतऽ। तोहर दिमाग काम नहि करतो हमरा बुझै। दसन का गो के छियै भाइ रे? हम छियै मंगला गो। हँ की भेलौ? हगो बा हे देखी की देखी कते तू आब हमरे कहऽ लगलै। के छै राम करती शरम की कहै छौ नहि सुनै। केकरा कहै छै? तोरा कहै हमरा कथी हमरा कथी कहै छै? बाबू तू मौगी हा भए गेली रे। इएह बात तऽ तोरो कने अपनो काम केना से छै मगिया। ई धान जखनी सड़ि जाय सुन फुलै लए दए देलकै आ हमर बाजार वाली जे कहीं मरि जाय कि कोनो इमरजेंसी भए जाय चलि जाय धान सड़िते रहता। से बात नहि कहलियो। उसना पड़तै ने, सुखबा पड़तै ने, कुटबा पड़तै ने। मगिया अपनो काम केना से छै। अरे मौगी कतू देह बचेना रहे छै अपना भी रहे मौगी नहीं सकत तू गांव में चूल्हा निपे वाला छै ई बहरिया के चढ़ा देने छै सिक्का ए रोज के बोली छौ ना। हां बोली भर ए महिला के जिए के अधिकार नहीं छै छै ए उ नहीं त महिला वाला महिले काम करै छै पुरुष करते। धान धान पुरुष नहीं उसेन सकै छै, खाना पुरुष नहीं बना सकै छै। सब स्टार होटल में कोन महिला जाके बनबै छै खाना? केन केन नहीं केन केन वीआईपी आदमी सब खाना बनबै छै मरद। पैसा तोरा एमे कोन पैसा? या पैसा देलको तो तू अगलो साफ कर, नहीं देलको तो दुआरो पर झाड़ू झाड़ू नहीं मार। हजार में होटल में काम करते के देखै छै? सब देखै रसना के कपार में सटल चल हिरन खलना तू हम सह कहबो। आ तब तू 10 गोरा में कहैत रहै छ हम मरद छियै आ बेटा छियै गेल गब ना मौगिया। हां कही ना लाज लगा नै छै त मौगी छियै बाप हमर मौगी छियै लाज लगा ना। इहा मौगिया का बाप मौगी छियै मौगिया का बाप रे मौगिया का बाप दू दू थू एहन एहन हमर बाप बाप पुरखा हमर कतौ है 7 पीढ़ी ने ककरो घर ढुकल छै ने ककरो चोरी केना छै ने ककरो है कोनो बात व्यवस्था। त हमर बाप का लाज कथी लेते 10 बड़ा में की बिगाड़ लगे केकर जला छै? लाज हमरा हैया 10 बजे गेलो पता खरै ले 4 बजे छै फीट फाट जीत जाता रे हैं जो मौगी हाथ जो जो भाग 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 जो बेसी हमरा ल नै अथी बेसी हीरो पानी कर। कोई बड़का छी त अपना घर में छी तोर के भैया के खो के पेड़ हमे नै छियै जते काम उ करते ओते काम हम कर नै फरका दिमाग लगा जो ना जो अपन का काम कर ना अपन कर। त ई में टेंशन नै ना देत आइ के बिकबै दलिया 10 बजे जे आदमी निकलल है उ अखन 4 बजे छै पता खरै छै। हेलो राम खेलना आबो कहै छियो अगर खर्च हर भए गेल चौर नहि छोड़ चल हमरा अंगना में एक मन चौर देबो। हां जो ने देखो दसमा गाय नहि गेल मौगी नहि त भीड़ रे धान उसनै ल गप सब ले हमरा से नून तेल ले हमरा भौ जाइ छै। त वएह त कहै छियो अगर खर्च हर भए गेल चल हमरा अंगना में एक मन चौर देबै। बाप में नहि सकत तू ना फोड़ै छी तू त महा दाता छी तोरा बाप रे नाम छौ सौरत छौ बड़ संपत्ति छौ राज चलबै छी। हे रे एकरा सब मुंह नहि लगा तू गड़बड़ नहीं लगा नहीं सकत छोड़ तू बचा नहीं सकत दे तू जो ना इधर देखाबी दे फुलबाड़ी। हां हम फुलबाड़ी फुलबाड़ी घुमा फिरै छी जो ना एक भोर बार नहीं हम नहीं जबू तू जा ओकरा मौगी के ताकै ना मौगी बन के धान उसन त यो जन जात के चल आना छै ने नहीं भेटले पता त चल आते त नहीं हेतिए पता फुलबाड़ में कोन कमी छै रे लोग में जा पड़तै। हमरा त आब शंका है एगो हमरा त बुझ पड़िए ई भोर के तेहन बनल छनल रहे जब बाते छोड़ दे। हां बात बुझ ई भर सब पते खर्रे राटा भाग न गेले कोनो कोनो गारंटी न छौ जो रे एकरा दी देख न आके एकटा बालो बच्चा भेल रहे छै बात रहै छै सब दिन हमरा भनसा कर काना लगला मगिया भाजा काना लग चल जते तब पसारू जो न पसार पर बैठ कर जो न जो न करै छै एहन जनिया देता एको रति घर वाला पर सुरता नहीं छै ससुर पर सुरता नहीं छै पता करे ले गेले गेले बिला गेले सीता महारानी जोगा धरती में समय गेले भरिसँ। हम तो बुझि पड़िए दोगला दोगल पली पगल परी के एते बनि छनि के सिंगार पेटार कए के लोग पता खरे ले गेले एकर मनमे छै कोनो बात भागि गेले भरिसँ। बाबू बाबू गो सबटा